बाप रे बाप, जेना बापे के खेत रह, ऐसा के मन जाइ छै ना से सबटा उजाड़ि देतै, से ऐसा के मन छै। हमरा आरके खेत करले ए मन संकल्प छौ, सब घास काटि रहल छी, देख रहल छियौ। या ये तोरा बाप के बियाह देखा दे छौ, आँखि में नहर जाली जे लगल छौ। के बियाह जेना बापे के रस्टरी में घास काटे छै। या ना नजदीक या ना तब पता चलतो। या स्टडी कयल छौ बाप के दुनू प्राणी जे हमर घास काटल, आँखि में अटजाम भागबत छौ, नहि देखै छी केला खूब लगे काल्हि। दे दे एकरा ठोंठ पर कहा देख बे। या ले भिरी त एतऽ भिरी या। त की समझै छी मौसमात के जनमल छियै? क्या होता? ए अथी कंठ लऽ कऽ हँसुआ लऽ कऽ कंठे काटि दाउ, बुझलियै ने? तोरे खेत छौ ई, तोरे खेत छौ, तोरे खेत। ए देह में नहि भीड़ सकै छी से तोरे कहि दै खेत छियौ। छौ। अरे भीड़ पो। तोरे खेत छियौ, तोरे खेत छियौ, हमर नहि छियौ तऽ केना तोर बाप के छियौ? ई तोहर खेत छौ, ई छौ तोहर। हैं? सुजन देखै छी, देखै छी, पहिने ओतऽ से गारि पढ़ऽ लगै छी, बाप के कर्जा खेने छै तोहर एहिठिना लोग। तोरे छोटना खेत में मोटर लगेने छियै। ले ना हँसुआ ले ना। ले ले ले, काट के देखाइ तऽ, काट के हँसुआ ला, हँसुआ ला। अखनी तगली तगली करी ता तगली करी ता अय्या करी ता करी ता करी ता मरी ता अय्या बेटी बुझबी बुझबी। अरे छोड़ा ले। बुझबी तब जाओ, तब जाओ, तब जाओ। खेत सुझाइया। दुनू प्राणी मिल कऽ हमरा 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 अय्या मैं गया दौड़ के मार देलकै। पुलिस केस करबै एकरा पर। मार देलकै। लोगा खेत में अगे मैं आगे दुनू प्राणी मिल के मार लगोगे। हमर बेटा रे। से पूछी ना। ये तू ये गाँव का ये ता ये ता मरने का की अपन पैकी ये अइयो हमरा बेटा के तू दूटा मारि के हमरा बेटा बेटा के मार लिया। लाल हॉस्पिटल में भरना करवा दो, हमरा की चिल्ला छी। हमर भाइयों के मारलकै, हमरो मारलकै, दुनू पराली मिल के एकरा एकरा ले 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 चलता है कम के कहाँ कहाँ लाते पैसे चिकन भाइयों बुझबी। की कहै छौ? बैठल छलै यहाँ के खेत छै, दुनू प्राणी के यहाँ देबो तऽ पैसा दे गला चाटलक। यहाँ के लाज शरम एको रत्ना यऽ कि नहि? विचार यऽ कि नहि मनमे? दूर से नहीं देख लिए भौजी। दूर से नहि देखलियै, उल्टे तऽ यहाँ गला चाटना छलियै, दुनू प्राणी के मारै लए गोटे कस के मारलियै, यहाँ के एको देहमे बेटा के दम नहि यऽ, चारि चारि हाथ फाँगै लए सकैए। अहाँके खेत छी, अहाँके खेत छी। नहि बुझलक तऽ मार। नहि बुझलक तऽ ले ओ ले गारि मारलक। पर दो, बेटिया रोटिया गारि पर दो। तू केहन गेलै हमरा खेत में तू छी? तऽ केहन रे नजदीक बाप के जगह पर छै ना। आ ऊपर से बेटा के बाप भाई सुनै लगलियै। चल, चल, छोड़ के पैसा। पंचायत बैठा तऽ हम गवाही छेबे करल छी। आइए तो नहीं चले, एकरा हॉस्पिटल भरना हम करवा दै छियै। ए अपने हॉस्पिटल भरना भए गेली। हॉस्पिटल भरना। हसुआ लगे काटते ही अरे एकर मोगी। हसुआ लऽ कऽ ने काटलियो, कलेजा काटि देबौ। कलेजा काटि देतै। ए तोरो पदार्थ से पांग देबो, पांग देबो। मुसलमान के जन्मल समझे छी। तैयो अखन तलक अखनी के संतुल भेल छै। आधा पहुंचा देबो, नाना से भेंट ना जेतौ, आधा पहुंचा देबो दुनू प्राणी को। तोहर खेत रह, ओतऽ से जे गारि पढ़ै। तोहर बाप के छियौ। हमर बाप पर ये तारा दल के धोइ। ए ए बुढ़िया बड़ संकट। ए ए छोड़ दे। हमर माय के छोड़ दे। हाथ नहि लगा। ए चल छोड़ दे। हाथ नहि लगा सकै छी हमर माय के। ओतऽ पंचायते में फैसला हेतै तब एकरा के हे। ए, अहाँ बीच में मुंह पुरखी नहि करू। हमरा से मुंह नहि लगाबै के कोशिश मुंह करै। पुरखी नहि करू। चल एकरा से मुँह अहाँ लगा। देखलियै, अहाँ देखलियै, हम देखलियै ना। अहाँ देखलियै। चलू तऽ पंचायत में। चलू, की चालक कोन पंच कोन पंच की तोहर क्या तऽ तू फनकै छी ए बुढ़िया समझ लेल तऽ नाना गाम चल जतऽ बुढ़िया तू समझ तोरा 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 बाप नहीं बुझलकै उ बबरा जान बुझ दुनू परानी खा के कखनी हसुआ लागे काटले बाप से भेट ए हमरा घाट बना तो फनक गया हसुआ लए कऽ हसुआ लए कऽ या खुरपी लए कऽ ये हमरा खेत ककरो खेत में देखी तऽ गारि पड़ी जब हम गाय पढ़िए देलिए तोर मौगी हसुआ लागे काटो ए चल बना तू कने मारै छली हमर घर लए कऽ किया मारै छली रे हसुआ लए कऽ एकरा एकरा तो हम ए चल घर चल दौड़ै ले। ओकरा मारि देलकै देखबै कोन पंच की क्या लेते अच्छा, देखबै ने की करैया कोन पंच पंच ही आबै छै पंच चल देखलियै ये दीदी केकर गलती चल है तऽ हम गवाही छेबे करन छै तऽ ई दुनू तोरा संग गवाही मोन कह छै हन मुंह पुर खान छै तऽ अपना घर में रह अरे चल न रे की एकरा से बात में छी सुन चल न सुन न चल चल सुन न कने बात बुझ सुन न भौजी कथी सुनबै हमे हम कथी सुनबै अहाँ आर के जे नहि अहाँके खेत छल नहि किछो छल ई दुनू प्राणी तऽ गाछी तरह बैठल छै माता से देखते छै आ तभी भी यहाँ ओहन के रामलाल के मारलिए तू देखली गे हमरा बेटा के देखलियै मारलक हम देखलियै हम देखलियै पुर खान गए ये माँ देखलियै अपना बेटा के मार तो तब ना हम बुझती देखलियै बेटा के गलती है से कहै छै एकर बाप। आ उनके देखलियै दुआ मारि मारै छली देखलियै हां ये छोड़ दियौ छोड़ दियौ नहि लड़ाइ करू ए ए ए मार ना किया मारै छै हमर घर एकरे समझ ले ना का के ना रुक लग रुक लग मैगी हमरा बेटा सुन ल सुन ल गलती हमरो छलै सुन ल कहै छियौ गलती हमरो छलै हम नहि देखलियै बुझली हाँ, पूजी। हम सोचलियै पूजी अपने आप गप कर ए आँख ले देखा गलती हमरो छलै बुझली हम सोचलियै अपने आड़ि पर छै काटैती दुनू प्राणी घास बुझली हम गरियाते नहि काटै छलह? नहि दोसर उ अपन आड़ि पर छलै कदुआ हमरा पंचायती में उलर बनेतै आब नहि गे माय हे, हमरो माफी मारि मांगि लेबै गे माय चल सुन ने पंच बैठेतै ने हँ तऽ कहियै इएह कोन बुझलकै हम हमर माय गेलै हमरा मायके उठा कऽ पटकि देलकै खेतमे घसियाब लगलै करबो आँय वएह तऽ नहि चल। बुझलियै हमरो गलती भए गेलै आब रोज तऽ रिश्ता मे पता ओ मारलकै मचान हमहूँ पड़ि मारि गेलै। देलियै हाथ गोड़ टूटि गेल तू कतौ जाइ छी रे बजर कतौ कतौ जाइ छी तू बुझऽ सुझा नहि लगै छी अपन खेत नहि देखऽ लगै छी आर तऽ हम तऽ कहलियै अपने आड़ि पर छै अपन आड़ि ओकर आड़ि सटले रहै ने तऽ हम तऽ ओ लड़ाइ सोचलियै करे ला भीड़ जाइ छै हमरा ई गल चौकटा के दशा दशा छेबे कर लड़ाइ नहि करे करबै सकै आब छी। नहि करबै कोन दशा भेल अखनी हमरा नहि करबै लड़ाइ ले चल ना माफी मांगि लेबै ओकरे से हमरा ले भैया से माफी मांगि लेबै हम कहि कि नहि। पंच नहि लाखी हँ कहि देबै हम जाइ अनचोके छियै। मे भए गेलै हम नहि सोचऽ लगलियै चिन्हऽ लगलियै नहि लाब बुझल लाबे सुनाबे तब हम भैया कतौ मारि के माफी आबै मांगि छै लेबै की करबै हम।